यार आज लगता है एक भी परसेंट नहीं आ रहा है मेरे क्लिनिक पे। अगर ऐसे क्लिनिक चलेगा और परसेंट नहीं आएगा तो लगता है इसको हमको छोड़ के जाना पड़ेगा, फिर दूसरे जगह क्लिनिक खोलना पड़ेगा। देखते हैं, अगर कोई परसेंट आ गया तो 500 हज़ार रुपया तो हो ही जाएगा, एको गो अगर आ गया तो, और नहीं आया तब तो कोई बात ही नहीं है। इंतजार कर रहे हैं। डॉक्टर साहब प्रणाम। प्रणाम प्रणाम, आइए आइए, वैसे कुर्सी लीजिए उधर से। डॉक्टर बाबू। बैठिए। क्या तकलीफ है बताइए। ए डॉक्टर बाबू बताई दवाई, ए डॉक्टर बाबू। अरे बोलिए ना का तकलीफ है। हमरा पूरा नस नस दर्द भ रहल अछि, की बताऊं ए डॉक्टर बाबू। एक मिनट मैं चेक ए करता हूँ। डॉक्टर बाबू बताई दवाई, ए डॉक्टर बाबू नस नस में दर्द, ए डॉक्टर बाबू। अरे बताइए ना कहाँ कहाँ दर्द हो रहा है। यहाँ दर्द हो रहा है। यहाँ हो रहा है? हाँ, यहाँ भी हो रहा है। यहाँ भी हो रहा है। इसको थोड़ा ऊपर कीजिए। हाँ लिया ना। यहाँ हो रहा है। ये नहीं भी दर्द हो रहा है। आ, आ, ए डॉक्टर बाबू। हाँ। यहाँ भी दर्द हो गया टांगरी में। यहाँ भी हो रहा है। आ, अरे यार ये छिहत्तरी मोगी कहाँ से आ गया? ऐसे करेगी तब तो हम भी बिगड़ जाएंगे, कोई भी डॉक्टर पगला जाएगा ऐसा कर रही है जो। हाँ। और कहाँ दर्द हो रहा है? और मेरा ढोरी में दर्द हो रहा है। आ, ओ, आ, ए डॉक्टर बाबू। आ, अब कहाँ हो रहा है? यहाँ भी हो रहा है? हाँ, और यहाँ भी हो रहा है। इसको थोड़ा नीचे करो, नीचे करो। नीचे? इसको हाँ थोड़ा ऊपर करो। अरे दिल में देखिए, कहीं दिल में चोट लगा दिल होगा। में लगा है, यहाँ लगा है। अच्छा यहाँ लगा है। हाँ। आई दिल में नहीं लगा है। आ डॉक्टर बाबू। कहाँ? यहाँ भी दर्द हो रहा है? हाँ। इधर घूमिए थोड़ा। यहाँ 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 यहाँ। अच्छा रुकिए। आ ये डॉक्टर बाबू आप थोड़े। अरे ये तो बहुत डेंजर बीमारी है। बैठिए बैठिए बैठिए, ये बड़ा डेंजर बीमारी है। क्या है? एक बता बता रहे, दू दू गो बताइए। मर्द रखिएगा तो ये बीमारी सब होगा ही नहीं। ये देख ये देख, ई डॉक्टर के ना जान गेलै हाँ? जे दूगो मनसा के रखने छियै हम। आँय बाप रे बाप, डॉक्टर बाबू अहाँ केना जानली? यहाँ तऽ कोई तंत्र मंत्र नहि छै, नहि कोई पजारी छै, नहि कोई ओझा छियै, तऽ अहाँ तऽ डॉक्टर बाबू छियै, अहाँ बीमारी के दवाई दे के छै हाल जानै छियै, लेकिन ई दिल के बात अहाँ केना जानि गेलियै? अरे मैं डॉक्टर हूँ, मुझे सब पता है। दू दू गो मर्द से अगर काम चलाइएगा हाँ। तो इसी तरह बीमारी होगा। आ यही रिएक्शन कर गया है। डॉक्टर- अरे डॉक्टर साहब दीही दवाई, यही से भइल इरेक्शन बा, आ दू दू गो मर्द से काम करेलू यही से भइल रिएक्शन बा, दू दू गो मर्द से काम करेलू एहे से भइल रिएक्शन बा। ए डॉक्टर बाबू, हाँ, तो बोलिए उपाय ना। बताई ना। उपाय? हाँ। उपाय यही होगा कि दो गो मर्द में से एगो मर्द को छोड़ दीजिए। लेकिन हम केना के छोड़िए डॉक्टर बाबू? दुनू तो सेमे वैसे प्यार करै छै हमरा से। अरे उसको छोड़ दो ना, एक को छोड़ दो और मुझे अपना लो। आय केकरा हम छोड़िए, केकरा रखिए डॉक्टर बाबू? लेकिन उपाय बता दिए छोड़े के उपाय। अरे जो तुमको नहीं प्यार करता है, जो तुमको नहीं अच्छा लगता है, हाँ। उसके साथ मजा नहीं आता है, अच्छा। उसको तुम छोड़ दो और मुझे अपना लो। आपको? मुझे तुम अपना लो। आय डॉक्टर बाबू। हाँ। अहाँ के हम अपने? हाँ। ई की बाजि रहल छी अहाँ? अरे थोड़ा सा ये चूर्ण फाँक रो। डॉक्टर फाको, बाबू फाको। ई किया हमरा आलू खिबै छी? अरे थोड़ा टेंशन कम हो जाएगा, घबराहट ज्यादा मुंह है ना। डॉक्टर बाबू। हाँ। ये तो कनिका खट्टा लगले। लगेगा नहीं, ये पेट सफा आई चूर्ण है, थोड़ा हाथ पर मार लीजिए। ई क्या है? ये हैंड वॉश है। इसको मैं क्या करूं? ये देखिए, ये एक नंबर दवा है, रामबाण इसको का। क्या करेंगे इसको बताइए? हाथ में लगा लीजिए ना। ये रामबाण दवा है, कहीं पर भी दर्द हो, शरीर के अंग अंग में किसी कोना में अगर दर्द हो, एक बार इसको लगा करके ऐसे करके जहाँ भी दर्द होगा एक बार लगा लीजिएगा और मसाज कर लीजिएगा, उसके बाद देखिए ना आपका सारा दर्द भाग जाएगा, छू मंतर। बाप रे बाप, ई डॉक्टर बाबू तऽ रियलके समझि लेलकै जे दर्द होइ छै लेकिन ई तऽ पता नहि छै जे झुलनी कोन जे छै से नाटकमे किया तऽ हम तऽ आयल रहियै ओहि दिन दबाइ लै लए तऽ हमरा तऽ पूरा जे छै से मोन ललचा गेल रहै डॉक्टरपर लेकिन आइ हमरा कहि रहल छै जे अपना बना लिए लेकिन सुनिए ना। आँय। हाँ। और जो दिक्कत है आपको अंदर का, हाँ। अंदरूनी बीमारी है, तो मेरे रूम में चलो, अंदर में तुमको मोटका सुइया देंगे, सही हो जाएगा। उसके मतलब? अरे तुमको जो बीमारी है ना रिएक्शन का, हाँ। वो मोटका वाला सुइया देंगे, तुम्हारा सही हो जाएगा। चलो। ये डॉक्टर बाबू तो यहीं सुइया दे दीजिए ना। नहीं, यहाँ कैसे देंगे, वो मेरा अंदर में है ना। अच्छा। हाँ, वो मेरा ऑपरेशन थिएटर अंदर में है। मैं पेशेंट को यहाँ देखता हूँ, बाकी इलाज मैं अंदर में करता हूँ। ठीक ठीक है, चलो। सुइया लेगी ना? लेकिन हम अंदर में नहीं जाएंगे। सुनना, मैं क्या बोल रहा हूँ, सुइया लेगी ना? ना। सुइया ले लेना, थोड़ा दर्द करेगा लेकिन क्या करेगी, दांत पर दांत पीस लेना, क्योंकि मोटा है ना इसीलिए। लेकिन डॉक्टर बाबू अहाँ तऽ एहन बात कहै छी जे मोटगर सुइया छै, मोटगर सुइया हम नहि लेब, हमरा दवाइ दऽ दिअ कोनो। नहीं, बिना सुइया का तो कामे नहीं करेगा। जब तक तू सुइया नहीं लेगी तब तक कोई असर नहीं करेगा, बीमारी भाग में नहीं करेगा। आओ ना, मैं तुमको दे रहा हूँ, आओ। नहीं डॉक्टर साहब। अरे आओ ना। सुनू ने। नहीं जा। बाप रे बाप, डॉक्टर साहब, आ, ओह, केहन अहाँ सुइया दऽ देलहुँ हमरा। बताइए अब। ओह। कैसा लगा, मजा आया ना? हाँ। थोड़ा सा ही दिक्कत हुआ, अब दवाई तुमको सेट कर। डॉक्टर जाओ। साहब, सुइया लेने वक्त तो बहुत हमको दुखा लग रहा था कि पूरा जी निकल गया, लेकिन आप तो थोड़ा रिलैक्स हो गए। एकदम हो जाएगा। हाँ। अरे जब सुइया अंदर ढुकता है ना, हाँ। तो दर्द करता है, और जब ये निकलता है, हाँ। तो मजा आता है। आहा आहा। सही ठीक है, बोल। अब जाइए, सही हो जाइएगा। ठीक। फीस दे दीजिए। मेरा फीस? जो फीस है, हाँ। फीस? हाँ। डॉक्टर साहब, हाँ। अहाँके पता नहीं है जे ई झुलनी आइ तक केकरो फीस देलकै हन। अच्छा, हमको पता है कि तुम फीस नहीं देती है, तुम किससे दे देती है। आह, ई की अहाँ कहै छी? हाँ। दूगो के तऽ हम किस्त दऽ देलियै, लेकिन अहाँके हम कोना दू? अरे दो ना, जब अगर किसी के पास नहीं होता फीस, हाँ। तो ये मंगला डॉक्टर ले लेता है जबरदस्ती फीस, तो इसीलिए दे दो एक ठो किस। सुनिए।